रहल छियै जे हम तैयार भऽ गेलहुँ और अखन आब जा रहल छी, शूटिंग चालू है। तऽ अहाँ सब हमर वीडियोमे बनल रहू। और ई छोट ब्लॉग छै और अहाँ सब कमेंटमे बताबू कि कहाँसँ अहाँ सब ब्लॉग देख रहल छी और कमेंट करू, लाइक करू, वीडियोके शेयर करू। जी तहन अखन हमसब जे जल्द जे छै आब शूटिंग करऽ जा रहल छी, ओकरो क्लिप क्लिप यदि भऽ सकै छै तऽ हमसब देखबैत रहब। अहिना अहाँ सब प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ और हमसब जे छै अपन मेहनत करै छियै, बस मेहनतके फल अहाँ सबके बस दैत रहियौ और आशीर्वाद अहाँ सब दैत रहियौ। वीडियोके शेयर करियौ, नीक लागत तऽ, आ नहि नीक लागत तऽ सेहो अहाँ सब जे छै कमेंट करियौ जे कोन तरहके त्रुटि छै। ठीक छै, तऽ आगाँ जे छै ब्लॉगमे हमसब देखबै छी। सुनै छियै भऽ गेलियै तैयार? हाँ कहलहुँ काम पर जाके भऽ गेलियै तैयार? अरे काम कथी करबै यार, हाँ छुटि गेलै काम। है तऽ गिरियो ने कमाइ छियै तऽ छुटि गेलै काम। की कहलखिन हम? अरे भाई तऽ आइके शूटिंग खतम भऽ गेलै। आब अखन हमसब एलहुँ हँ और आब पहिले सबसँ पहिले जा रहल छी चाय बनाबैके लेल। तऽ अहाँ सब गोटे बस हमर वीडियोसँ जुड़ल रहू और कमेंट लाइक करैत रहू। अखन आब चाय बनि रहल छै, शूटिंग खतम भऽ गेलै जेनाकि अहाँ सबके बतायल गेल यऽ। आ ओहिके बाद जे छै आब चाय पीलाके बादमे किछु थकान सब कनि दूर भी भऽ जाइ छै। तऽ अहाँ सब जे छै एनाहिते बनियौ हमरा सबके साथमे और अहिना जे छै अहाँ सबके जे छै किछु अपन जे छै वीडियो को लाइक कमेंट करैत रहू और अपन बताबैत रहू, अपन सुझाव दैत रहू। तऽ देखियौ लगभग चाय जे छै तैयारी भऽ गेल छै। आब एहिमे चाय पत्ती अदरक सब जे छै दिया गेल छै, बरकि रहल छै। चीनी बेगर अदरक के चाय बेकार लागै छै, ताहि दुआरे हम चाय पियै छी तऽ अदरक जरूर डालै छी। हम ओना चाय बहुत कम पीबै छी, लेकिन हमरा कनि चायमे चीनी कम और अदरक वाला चाय चाही। ज्यादा नीक लगै अहाँके? ज्यादा नहि, एके बेर पियब लेकिन कनि ठीक। देख रहल छी श्रोता बंधु, चाय जे छै बनि गेलै, आब छना रहल छै। आब जिनका जिनका चाय पसन्द छै सब अपन अपन गिलास लऽ के एथिन।